ये पुनीता। हाँ भौजी। मोबाइल चलबते चलबते मनो नहीं थके हवा। कथी करू भौजी, नहीं नीक लागैया। नहीं नीक लगे है तो सुति रहब कि आँख खराब कर छी मोबाइल चला के। ए एना पर सुति रहू भौजी, एक कनिका खाली चलबै छी मोबाइल तऽ सुति रहबै की। ये आयल छी दुराउत से बस गाड़ी में चढ़ल छी, माथा उथा दुखाइत होत, सुति रहू ना। माई कनी देर में अइतै तो तीन तू सुत न पहिले, तोरा जतबो कि पिटबो से तो हम ही जनै छी। हमरा ससुर में बड़ा मानदान होइया, मिनटे मिनटे सकन सकन पर जल जल पान होइया, हमरा ससुर में बड़ा मानदान होइया। नवान छियो कभी अलियो? ए भैया अलियै या भेलैया कनिके कनिके देर में अलिया। कनिके देर भेलै आइला? हाँ दुनू प्राणी आयल छियै। बौआ आयल है? हाँ भैया दुनू गोरा एलियै की अलियै तब ने हम एलियै। दुनू गोरा आयल छियै? हाँ। तऽ भैया घरे माछ आयल है कि नहि? कहाँ देखलियै, नहि देखलियै हम। आ नहि आयल होतै ने हाँ। हमरे घरे खा लेब दुनू कोइ। अच्छा होतै आयब की? हाँ होतै। यानी कतऽ जाइ छियै? अबै छी मार्केट दिसन। ए मार्केट जाइ छी ने? जाइ छी तऽ मजगूत माछ ले बुझली, जाहिमे काँट चुभ चुभ नहि गड़े, खाइमे नीक लगे। हम बुझले छी नमन, आप पसंद से माछ आनि लेब। अच्छा होतै भैया, साँझ में एकरे घरे खाना होतै ना? हाँ। तऽ भाभी के कहि देबै जे सबेरे अयतै। तऽ हम जाइ छी लऽ के अबै, हम कहि देबै। अच्छा होतै, जाओ। हाँ तऽ जाइ छी। बढ़िया वाला मोटका माछ लेबै। अच्छा। हमारा ससुर में बड़ा मानदान होइया। बुझाइ आब नहि जगतै, निकालबै तऽ सोना एकेटा है। सुति रहलियै बस। ए भौजी ए ई पुत गुमार लगे जाय तू न कनका बाबा देह सब दुखाई। कते चिकन लगे हम कहलियै अपना मर्दा के बना देती, एहन वाला बना दे, बड़का वाला हमरा लग नहि छै। जाइ छी एहन तर में धऽ देबै कि केकरो बाबुओ नहि खोज सकतै। कनका जाय दू ना। सुतू ना। क्या मार के मार देलक गे। अभी अभी नहि उठा। अही लागे ने हम अहाँ घर अबैत रहै छी बुझलियै। ई लागे माय ये भौजी ये बेना दू ना कनका ये। हमरो मेहमान नहीं कुत्ता लेखन हुल हुल कर छै, ओइ देरी ओइ देरी हमरा घरे आके चप सानी बैठ जाइ छै। माय कथी भेल कैला एना बजै छियै? कैला एना बजै छै? कतऽ जाइ छलियै ओकरा अंगना में? भौजी सब छलै, बातचीत कनी घेर लेलक हमरा। भौजी ना पायल छी ना ससुरारि। घेर लेने छल कि घेरा गेल छलियै जानि के? केना बजै छी माय? अपने कहै छी सबसँ बाजू भूकू, आ एना बजतै? बाजऽ भूकऽ कहै छी अपना घर लोक से, अड़ोसिया पड़ोसिया से नहि। अड़ोसिया पड़ोसी तऽ कतहु सिखा देत। अच्छा हौ ने, कथी भेलै? कहीं बजाइए देलकै तऽ कथी देखियो गेलै हमर? उल्टा सीधा कथू नहि बाजल ओ सब। कहाँ कुछो कहलकै, मात्र इहे कहलकै कि अहाँके साउस बड़ नमटीनी हवे, से कहलकै। बड़ नमटीनी हवा? देख तऽ कते तक तऽ सुइनो लेतै, गलिए में छलै दुरुखी में। ए तऽ ओकरा से हम डराइ छी से फेर छतै हमरा से। नहि फरियतै माय, चलू चुपे चापे घर चलू। अहाँ केना कहि देलियै? हम अभिये फरिछा लेबै। ये दीदी ये ये दीदी ममार खा धोइ ना। हाँ साँझ पड़ल जाय है के। ये दीदी कते सुतै छी भैची जे हन कहू त एतऽ के आदमी सुतलै या? नाश्ता बना दो कुछो खाय ला दीदी। जा ना बना दिया, माय नहीं आलो गा। माय आयल छलै, अहाँके देखलक तऽ सुतल तऽ गेल गजी जाके खोजल। माय आयल छलियै तऽ अहाँके उठबो नहि भेल गा? है अहाँके उठैलक ने, अहाँ उठबे नहि करलियै, हमहूँ ओते काल पर उठेलियै तब उठलियै। आ जबकि भौजी कहाँ हवा? आइ घर में होत। जा जा नाश्ता बना लग जा। हेतै। कते मानी है भौजी से हमरा माय कहै छलै गा, नहि मानी बोलो हमरा पुतहु से बोलू हमरा बोलू। हमरा माये के मुँह खराब होते, हम कोनो नहि बुझै छी से। आइ गे सुति के उठि गेलै। हाँ माय आन बैठ ना, हम तोरे इंतजार करै छलियौ। जमा जमा आइ के खैनी हमर यो यो छूटि गेल छला। 1 बजे तऽ आयल छलियौ तऽ तू सुतल छलै, तब एकरा खोजऽ गेलियौ खैनी तैनी फेक। हम चलि ओइ कम से कम ससुराल आयल छै खैनी के चिकन से रख ना, फिर वो सब दस पेट के सुन जाई। ओना नहि बज जे कहि दै छौ ना पचका देबू। बेटी खाय उला पुछल को नहि? जमाई भौजी आर ने हमरा बड़ चिकन के ख्याल करियो, तखनो से अयलू ग तखनो से या दीदी कथी खायब, या नाश्ता बना दू, या सुति रहू, या आराम करू, हम जाय दै छी। हमरा बहुते स्वागत कयलको। लेकिन हे मम्मी हमरो मन में दुख लगल, हमरा कोई नहीं पूछा पूछी कर लगल। चुप लेकिन भाई सरोज अपना दिल के बात मम्मी के नहीं बताइए, तोरा तो भेलो आगत भागत त कोइला नहीं बरगाई छिलके भी। रे चुप न रे, गोर लगै छै, चुप न, कम से कम ससुराल में आयल तऽ चुप न। ले कहीं ढील खगै ले। हे तोरा पर ढील ना कह दै छियै। मेहमान आराम से रहू ना, लोग सब कथी कहत? आरामे से रहै छी ना। हां बात कहे होती है लाकि कथी बनती नहीं बनती से कहबै। नहीं किछो बनतै, हमरा सबके निमंत्रण आयल है। हे नाम है बड़ी लेकिन देखऽ में छोट है। ओ कहलकै जाइ छी मछली लाबऽ, मेजमान दुनू गोरा के बोलू वही खाना खाए तऽ रातिमे वही खबै। हे केकरो वही नहीं खाए, हमरा सब कोई कहत परतर दैत रहैया अरतर दैत रहैया से गरीब है ई खियाबऽ नहीं सकै छै जमाई के बेटी के। ए से बात है, मतलब चुस्की लै है। हाँ मेहमान कहैत रहै छै जनकपुर वाली घर में कुछो ना है, अहाँ सुन चलि जाइ छी ने तब अबै छै परतर दिए से ई हम ही खियलियौ हुआ, हम ही रखलियौ हुआ, चाय पियलियौ हुआ, पान खियलियौ हुआ, तोरा घर में कुछ ना। माइये जब निमंत्रण देने तो जाय न दियौ खा लेती ओतै, ओतै कला पाठ पढ़बै छियै, काटि दियौ खांसी पर लाजा लोक के बात के तऽ। खांसी लाबऽ पड़तै तऽ हम खांसी कटबै, मुर्गा जिंदे लाबऽ पड़तै तऽ मुर्गा कटबै, मछली बड़का आनि देबै, तोरा कथी होइ छौ? कले एतऽ बैठा देलियै, नहि करू भनसा तऽ कहि दू। कहि दू कहि दू पट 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 लोल पर बोल। माय ये तोर हाथ लेकिन बड़ बसौ लेकिन। ये ये नहीं बनाएब हम भनसा तनसा, जाउ कतऽ हनी बनतै तऽ ओतऽ खा लेब, आ बड़ रग होबऽ देह में तऽ बना लेब। ये भौजी ये अरे भौजी के पाट में छी भौजी, अहीं के पाट में छी, सट सट मटा दागि देलक, किनको कहलियै या माय के हम समझाबै छी ने, हम अहीं के पाट में छी, केना मानै छी? लागी कहै छी तोरा धऽ देबौ अभी, चुप। अते समझलियै तोरा आइ लागे कहै छियौ लोक सब परतर दऽ दैया हमरा, तऽ बात केला ने तो बुझै छै ये कोरा परतर के बरहान, परतर के बरहान है तऽ लाबि दू ना 10 किलो। आगे वही साला जी कैला हमरा हुर कहबै छै गै, बरहान तऽ आनि देतै ने, ओना जाय पड़तै हमरा दोसर बिया खाय। दिमाग नहीं हवा कई बारी कभी 10 बारी कहि देने होतै। लाख शरम होबे नहीं करिए, कहीं मिला के कहीं हम नहीं बजबै यार। मिला के कुछ कह दू माय के। हां त तो तोरा बढ़ान लागि गेलो ने हां लोक के बात के, त चल ना खसिया के मांस ले। आइ बाजार ना है, आइ नहीं लाबू, दोसर बेर अइहे तब आनि देबो 4 किलो मांस, 4 किलो माछ। अखनी जाइ छी साग तोड़ के लाबऽ, साग भात होतै मार धक। कथी धक कहलियै या? मार धक टेस्टी लगै छै। हमरा नहीं पचैया, पेट झरऽ लगैया जे कहि दै छी। बढ़िया चीज लाउ, मजबूत चीज। मजबूते चीज से पेट झरै छै, ओहि से पेट बना जाइ छै। आगे my हम कुमार में कहिया साग खाइ छलियौ ग, से बियाह भेल खैबो हम साग तोरा घरे। आइ साग वे बनतै आर कुछ नहीं बनतै। हम साग नहीं खैबो ना, हम अभी चलि जेबौ। तो सोयाबीन आनि देबो, सोयाबीन के झोर भात होतै। ऊ खायब हम, गाय माल खाइ सोयाबीन। ए मिलै है आइ नहीं, एक आदमी गाय माल खाइ छै, कोई गाय माल खाइ छै? आलू सोयाबीन खियाब। हां ए चल गा चल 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 गए चल गए। क्या माय क्या माय गए बड़का वाला मंगलसूत्र कहाँ गए? बेच ले ली कि क्या ना? गे माय गे ये नहीं है ये दैया अखने तो पेन के आयल छलै यार। ये हम वही से छलिएगा, हम मोबाइल से बचते छले मर के देखियो त अभी हम वीडियो बनैलिएगा। तो खाली वीडियो बनबैत रह 100 दिन के बेटी के लेलकौ? अगर 100 दिन के बेटी कतऽ हरवा ले रही तो आय? नहीं ये हम चले ये सूत देखियो ना, हम वीडियो बनैलिएगा एगो तै में छिट के दे सब एगो या यही घर के आदमी सब लेने होतै, कतऽ उड़ जतै या सा? हमरा करके भौजी सुइत रहू त छिते चलता खून हम सुइत रहलिए। अये का नीन यान है कुभकर्ण जी का 10 गोरा पेट पर कूद जतै त नहीं जगतै। आइ के बस गाड़ी में हरा ले रही है। नहीं छते छली हमरा गोरा में रोटी भेलै मार के हाय एकर मंगलसूत्र हेरा गेलै के ल लेलकै? हे 75,000 के चले, 75,000 के। के माय बोलते कठिन से धोत जोड़ा के तै नाम बनैलिए बोलते के ललकै? कोन मुंह से बाजै छी? कथी हम दुनू ध्यान नहीं रहलै से पूछै छी। या इहो सब लेने होतै, के लेने होतै दोसर? हाय चुप ना तो तो ओहि सब कुछो नहीं चिड़ियारी पिड़ियारी चाउर से। तऽ कथी से होइ छै? कुछो से नहीं होइ छै। ई घर आयल है या आयल है तऽ इहे दुनू लेने होतै। हम सब लेने छी, हमरा दुनू के नाम नहीं लगाती हैं। हरे ना होती हमरा कतक बाबू जाके। सही बात कहै छह। बस गाड़ी में आयल है, बस गाड़ी कूद गितरे मालकिन के होती खुल के गिबाल कत। हम धिया पुता छियै, हम काल कूद जाइ छी गाड़ी पर। नो हम चलिए। हम अइलियै पेट के यहाँ घरे, अही छिले ना बुझाए तब। हाँ। चल मुँह से लेखा हब। देखै छी बड़नी जुतिया देबै खन त बड़नी लगे खड़ा बड़नी लगे निकालब धक्का। देखै छियै, देखै छियै हम केना लेले बजै। कथी है? कथी हे बस में एकटा गो सीट पर चली बैठल खसतै तऽ हम नहीं देखतियै। नेमान हे, एते हू हल्ला नहीं करू। जै रस्ते अइलियै ने तै रस्ते खोजबै, कहीं भेट जायत कि कहूँ झाड़ झूड़ में गिर पड़ल। माय के माय, ओते दूरा फोन जाओ आ फोन ओते दूरा से ताकि के हम अइयै आइ राति भऽ जेतै 12 बजे राति। तऽ ये कथी करब? हू हल्ला करब तऽ भेट जायत। हम हल्ला नहीं करबे। जहिया अबै छी गाम गमैत तहिया हमरा चोरी भऽ जाय, कहियो सिकरी चोरा लैया, कहियो सोना चोरा लैया, हमर पर्स रहै कनि के निकालि लेने। आ उ घटना दोसर ठाम नहीं, यही घर में घटे है। कतऽ के लोग चोर चलि जाय, बाहर के चलि जाय कि यही घर में चोर है। गे माय गे, हमरा ससुरा में ना एगो खौ रहे छिटाई त नहीं के उठबे है। सकैती में ससुरा में लोग चोरा लेलकी ग, लेकिन जहिया जहिया हम आबै तहिया तहिया हमर चोरी भ जाय गे। ये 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 कोनो घटना में लाज नहीं होय है बाबूजी। आई बच्चा सबके फसबै छियै। फसबै नहीं छी हम। हमरे चारि घर में आबि के हमरा चोर साबित करऽ चाहै छी। हाँ। हां। देखै छी, देखै छी। ये नहीं ये भौजी, यहाँ से अकेला हम चोर कहब, ये हम सही बात पेड़ के अइली हम। हर हमरे हर हर ना कतौ बना का पेड़ कहाँ घरे हम अइली, हमर चोरा ले लगे माय ये गे। हमरा सबके सोने नहीं है त हमरा ई घरे हम जेबै त कुंडी कुंडी हमरा ई काट देतै। कुंडी कुंडी नहीं, 5 गो बकरी बेच के एकरा रही हम उ बना देब। हाय, चुप। हम जे कहै छी से हम जाइ छी धामी लऽ, अखन ते चिड़ियारी चाउर पर आके लबै। बढ़िया लैबे करब। सुनबै है के जे करब जे जल्दी करू, बुझलियै ना? तर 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 कऽ लेती। हम चुप, हम जाइ छी अभी तुरंत गेली, तुरंत चाउर पर आके लबै छी एकरा। ये एहन बना लब जे खून बोकरि देतै फट। हाँ, बकरबे करतै कि उस बड़का आ भारी। तुरंते जेना माछ के सुखल सिधरी भऽ जाइ तेना टाइट भऽ जेतै। चुप ना। चाय जोतिया कथी? चुप। माय गे, जोने के छाती फटी हमरा गे। हम जाय से पहले एक बेर हम ताक तुक कर दे हमरा कोना सान। हाँ ताक। ताकि ताकि लू चल घर सब कोइ। घर सबमे ताकि लू। जो तहु जो ना गई जो है हम आइए। यो एते सुतल हम एक गदा ताक लागी हो। देखिया मारिए। हाँ। नहीं हवा हमरा घर में कतौ छोटकी के हम थोड़िए गो ना जाओ ना। नहीं है। नहीं हवा हम हमरा भगवान नहीं देना अपना से लोग के लेब हम। हाँ ना है, ना है त की भेलै? जाइ छी छोटकी के घर में ताक कोर देबै माटी आ उखाड़ि देबै आ ताकि लेबै। देखी अब तो डरो होइए कहै चिड़िया चौक पर हेतै, बुढ़िया के नहीं भेटतै तऽ ओ जइबे करतै धामी ओछल। आ जखन तऽ खैबै तऽ खून बकराबी तऽ सबके शक हमरा होतै। मायके हल्ला करै छी एक बेरी, मायके कहियै कि नहीं कहियै? कनी देर नहीं कहै छी, देखै छी कथी कथी करै। नहीं भेटला, बताब ले ले छा कि नहीं ले ले छा? ये my, हम कथी करबी लऽ के? हम नहीं छी लेने। सत्य बजिया। साचे कहै छी, अपना घर वाला के क्रिया खा के कहै छी, हम नहीं छी लेने। देखा, हम जाइ छी, धामी बड़का है आ उ चाउर जे खाबा त असलियत में खून पकड़ के मर जाबा। हम नहीं रहबी लेने तऽ हम खाबै। हाँ तक ठीक है, हम जाइयो। हाँ जाओ। ओकरो पूछ लै छी है। एक बार पूछ ना दीदी से कहूँ लेने हो तू ये। हम जाइ छियो धामी ला से चाउर लाब आ खाए पर तो सबके से जाइ छियो। नियम एगो बात कहै छी। हाँ कहा। हैं? हाँ। हमरा बुझायल के कथी हमरा चौकी तर में कथी ना चमकै छलैया। चमकै छलैया? हाँ। हम तऽ नहीं देखलियै। हे चमकी या देखा दै छी। चल। बुढ़िया के आँख में मोतियाबिंद छड़ा रही देखाई है ना, ओकरे ओकरे लौकित रही के। किছি कही बोलो चमकै बुझले, खून बोकरा वाला बात जे लेलियै ना ताहि दुआरे देह में थरथरी होई गेलै। बुझाया वो बोलती के के बोल। अब हम किया नहि गेल आइ के कते नींद में सुतल छली जे तनल को जे नींद जनलियै। ये नहीं जानल जनती हम तो खचार देती हम सुतले में। देखी त जीजा के आ दीदी के मन केहन भऽ गेलै की जाने गेलै, हमर दियादनी केहन है चोरनी है। माये हे भगवान, गिरल छलैगा। ओकरा गल्ला में से उड़ के चलि आयल, एकरा टांग हाथ है। न यहाँ वही का तखनी तकली है का चला भौती कखन तो आयल ना तो होती गिर पड़ल। अच्छा ठीक है। निकलू ना। निकल ली देखी के बेटी। गे माय गे माय, ई हमरे है गे। देखै छी। My गे my. कहै छलै बोलू घरे में ने तन तन अथी हुरैक के बजै छलै। सुन, ओहि घर में तू गेल छलिया? नहि गेल नहीं गे छलै। अइलू गो तखनो से महिया बैठल छियै। आई भौजी कहलकै हमरा सुति रहू तऽ हम सुति रहलियै ग। ये अहाँ गेल छलियै अहाँके याद नहि पड़ै नहीं ये भौजी हाथ झूठ नहीं बाजू हम नहीं गेल छलिए भौजी ये हम बात छै कानून में का सब खोल कटल हम ला के धइलियै तऽ हम घरमे ये कान में का पहने छलिए नहीं चले पहने झूठ बजै है एक नंबर के अथी है ई कान में अब तो हमर कथी टूटि कहियै? गेल है। कथी आब यजमान हम भऽ के भौजी बजै है आब हे चुप रह बात खलास कर भेट गेल ने ओकर टांग हाथ चलिए गुरैक के खलास नहीं करबे हम जाइ छी खाइ ओकरा होइए चल के चल ओकरा होइए हे जाइ हम छी। न हम सब नहीं बड़ी रहबो भैया। हम सब अरे खा लेबो और सुन सुन नहीं एगो आदमी के रख रे रह जाओ ना यार नहीं है गोर लगै छी प्रणाम आइ के तोरा घरे आबे लागी चल के चल जाइ छियो हम यति ल ले ना डर जाओ रहू घोड़ा नहीं लेने देली बेग कत धर अहाँ नहीं लेने छलिए एगो नहीं आयल छलिए माय गोर लगै छी हम जाइ छियो ए भौजी बाय बाय हम नहीं लगबे गोर चोरवा खानदान के केना धरफड़ धरफड़ करे है नीक लगलो बड़ नीक लगलो नहीं हमर बेटी चल गेल कनि देता आब हमरा पर कैला बरसै छी हम तऽ खोजि कऽ उनटे देलियै नहि चुपा तू खोज के देला आसान कैला हमरा से तो चोरेने चला तब निकाल के देलो को तब ने ओकरे घर में से निकल हाँ से बात नहीं है ओकर ढील तक छली तऽ गिर पड़लै तऽ हम धऽ लेलियै हे गे भगवान माँ गे चोर- ये कत झूठ बाज लेल कि हम नहीं छिले ने डर जाओ है तऽ हम कथी चोरैने छली से गिर पड़ल छलै तऽ कय बेर कहै छै हेरा गेला सब बेर इहे चोराने खालियो निकाल लागा दे देख छियै हाँ है तऽ सोना देख के केकरा ने लोभ लगियै तऽ बचपने से लोभी छी तऽ हमर गलती आँय कभी हंसे आइ ई अनकर चोरबै छियै अपना नहीं जुड़ी छौ कुछ चोरियो नहीं छौ हाथ में हमरा लोग किया नहीं से कह देलियै भिनछा भिंच कर रह हमरा नहीं है नहीं त हम निया से दोसर के चुरा अपने में अथी है के भाई के सोना चोरा ने से केले दले माफ कर दू बेटी के चोरा लेल तैला दैयो दली ना कि बेच के चाट लेली ए चोर बोले चोर से चोरनिया है ना त आउ आउ क क बोले छै अखनी बड़ी झड़ी घरे खाइ गेलियै ऊपर तर दे देते काय अहीं के बड़की पुतोह भ जाओ ना कहै छले बड़ संस्कारी हब देख लेलियै ये संस्कार एकर हम चोरनिया के बेटी है तैसे चोरनिया है हमरा ला संस्कार बात बजे चलिए तो हम बुझे चलिए संस्कारी है हम किया नहीं गेली बे संस्कारी के बेटी है ई बात जे अपना घर वाला के कहबी ना तुम्हारा दांत फाड़ थी के जाय हमरा बेटा सबके नहीं कहिया तो हम ई बात त कहबै हम त कोनो बात नहीं छुपाबै छी अपना घर वाला से ए बाप रे ई तैयारो योग लक्ष्मी है ई तैयारो कोनो बात छुपतै एक ठमन होती तऽ 10 गाँव में बिया लेखन छीट दै छै जो छीट ग कथी कर लेतै हमर पुतौहे हेतै ने बात सुनाबऽ वाली तऽ कहबे करतै ने ओकरा कहतै ओकरा कहतै सबके कहतै चोरनिया है केकरो देहरी पर नहीं एकरा टप देतै भले नहीं टप देतै कोरनिया के कोरफुट्टी के निर्लज्जी के बेलज्जी के जाइ छियै बेटी के कह चल हमरे घर से विदा होइए न तऽ लोग सब हमरा पड़ोसनी सब चलऽ नहीं देत से बेटी खा के ओकरे दूरा पर से चलि गेलौ चल ना चलू ना गाड़ी उधर ले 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 हाँ जाओ घर भौजी के खिया ये भौजी सब घरे हाँ। चलू चलू बन गेल है ना हाँ भऽ गेल है ओके ओके हम बुझै छलियै जनकपुर वाली के तऽ हेबे नहि करै तऽ कहाँ से खियतै हमरा आठ है तऽ हम खिया देली मेहमान के हाँ ये बड़ी हाँ हमर बेटी जमाई आयल आइ आइ ले जाओ अहाँ घरे बेसी ना है बनल ना ना खाइ है हाँ खाना खाइ है अब हम कथी करिए ई तऽ एकरा घरे बनल है हमरा घरे तऽ झगड़े झंझट होए लगलै कथी बना कऽ हम बेटी जमाई के खियाउ अब हम कथी करू एकरा लए बाजब तऽ हमरा चारि गो बाते कहि देत ऐ मौगी करी बड़बड़ाइ छै ए बड़ी कैला एना भड़कै छी की जाओ ना घरे तऽ जाइ छी की वहाँ लए बैठा अयली मेहमान खाइए जाओ अहाँ हाँ तऽ जाइ छी की हम की हमके खाए के मन है तऽ घूम के चल आबऽ रह रहता बस हे भगवान कते लाज लागि गेल हमरा ओहि बड़ी लए अखनी कुरफुटी सोना नहीं लेने रहते तो हम माछ मछली आनि देले रहती नहीं बेटी जमाई के खिया के हम पठैती विदा करती हे भगवान अब कत्त कत्त की कहतै से एकर बेटी जमाई आयल छलैया आ खियाबऽ नहि सकलकैया सबतर से ई रूपचनमा के बहू हमरा मूड़ी खसा देलक आइ जे रूपचनमा रहितै तऽ ई थोड़ि दितै मूज लेखन आब सौतीन बेटी के थुरबाबै छोड़बै नहि हम आबै छै हमर बेटा कहबे करी।